हो चुनालाल काका, अरे घाट पर चला ना, लेट भए रहल छै। भऽ गेलै बौआ, भऽ गेलै, हमरो तैयारिये है सबटा। जल्दी चलथिन ना, लेट हो तऽ सब घाट चला, पर चला। पहुँच गेल। अपने शरण में ही रखिया, दीहा आशीष हजार, दीहा आशीष हजार। काचही बास के बहंगिया, बहंगीला चकत जा, बहंगीला चकत जा। बाट ही पूछेला बाटोहिया, बहंगी किना का के जाय, बहंगी किना का के जाय। बहिन, किया कानै छी? गीत तऽ कते सुन्दर गाबै छलियै। की भेल, की भेल जे कानै छी? किया कानै छै? छठि माय के तऽ पूजा करला लोक खुशी से जाइ छै, अहाँके की भेल? कोना नहि कानतै ई कन्या, कोना नहि कानतै? एहि बेचारी के तऽ एगो संतान के खातिर हिनकर घर वाला, घर के आदमी सब मारि पीट के सब गोरा घर सब बेघर कऽ देलकै। ई तऽ बेचारी हिम्मत हारि चुकल छलखिन, लेकिन कोना कोना कऽ कऽ हम हिनका हिम्मत देलियै आ कहलियनि छठि माई के व्रत करू, अहाँके सब मनोकामना पूरा कऽ देथिन सब छठि माई, सब मनोकामना पूरा कऽ देथिन। तब ई हमर बात पर आबि कऽ तब छठि माई के व्रत रखलखुन हन। बहिन, ठीके कहलखुन बाबा, अहाँ छठ माई के व्रत करू, अहाँके जरूर संतान प्राप्ति हैत। कानू ने बहिन, छठ माई में बहुत शक्ति छल, ओ सबके देलखिन, अहों के देत और अहों के पुकार सुनथिन। दीदी, दीदी, हमरा तो अखनो विश्वास नहीं है, अखनो विश्वास नहीं है कि एहि नहि। जन्म में हमरा संतान प्राप्ति होत। केहन बात कहै छी बहिन, छठी माई में बहुत शक्ति छै और उनका पर विश्वास करू। छठी माई के तऽ हम जते वर्णन करब ओ कम छै। प्रेम से बाजू छठी मैया की जय। आनंदीना उगै छहो दीनानाथ, आहो भोर भिनसर, आहो भोर भिनसर। आजु के दिनमा हो दीनानाथ, हे लागल एती दे, हे लागल एती दे। बाटा में भेटिया गेल गया वाला, एकटा बाझिनिया, एकटा बाझिनिया। बाला का दिया ते गया बला, हे लागल एती दे, हे लागल एती दे। आनंदीना उगै छहो दीनानाथ, आहो भोर भिनसर, आहो भोर भिनसर। आजु के दिनमा हो दीनानाथ, हे लागल एती बेर। जा। हे भगवान, की भऽ गेलै एकरा? की भेल बहिन? बहिन, की भेल? हे भगवान, की भऽ गेलै हिनका? कन्या, पुछियो ने की भेलै। की भेल बहिन, की होइया? दीदी, उल्टी जी का मन भरल, उल्टी करे के बहुत मन करे। उल्टी जकाँ होइया? और पूछो, और पूछो कन्या। और की सब होइया? माथा हमरा बहुत चक्कर दऽ रहल यऽ माथा। हाँ। और केहन मन करैया? कन्या, सबटा बात पूछियो। और केहन मन करैया? खट्टा मीठा से खाए के मन करे हमरा। खट्टा मीठा खाए के मन करे या? हाँ दीदी। कन्या, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। कन्या की बात भेलै? बाबा इनकर पुकार जे छै से आइ छठी मैया सुनि गेलखिन और ई माँ बने वाली छथिन। माँ बने वाली छथिन? हाँ। हे छठी मैया, हे छठी मैया, जे मन में आराधना रखने छलिन एहि बेचारी ले, अहाँ हिनकर पुकार सुनि लेलियै, हिनकर पुकार सुनि लेलियै। जय हो छठी मैया। गरीब के एगो उद्धार कऽ देलकै। हाँ। जय छठी मैया, उजरल घर के अहाँ बसा देलियै मैया, उजरल घर के बसा देलियै। प्रेम से बोलू छठी मैया की जय। जाओ, अहाँके जिंदगी सवरि गेल। और हम कहने छलहुँ ने कि छठ मैया पर विश्वास करू, अहाँके पुकार जरूर सुनथिन, और आइ सुनि गेल। तऽ देखलियै छठी मैया में कते शक्ति छै। चुनवा, हाँ, एना कर, तू छिट्टा एतऽ राख। हाँ। आ जा हिनका परिवार के जा कहि दह ई खुशखबरी सुना दागन जा। बाबा हम तऽ घरो नहि देखने छी। अरे कोना बौआ, जाउ हम? जा ढोरायपुर जबहक ना, हाँ, तऽ कहबहक ढोरबाजी के घर कोन छै। अच्छा। अगर ढोरबाजी मिल जता तऽ ढोरबाजी के कहिहक एहि तरह के बात छै, ई खुशखबरी जे नहिते सुनबहक तऽ नहिते ओ बेचारा ये जरूर एथु, जरूर एथु। ठीक एहि छै। बेचारी के लऽ जेथु। ठीक छै बाबा। जा जा। ठीक छै, हम जा रहल छी। हम सब अतै छी। जा जा। ठीक छै बाबा, ठीक छै। जा। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया, तोहर महिमा अपरंपार है। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया। रे समैया रे, केहन तोहरे संजोग रे, रे समैया रे, केहन तोहरे संजोग, कखनो हंसाबै छै तू, कखनो कनाबै छै। हरे किस ढोरबा भैया, ढोरबा भैया। के छी अहाँ? हम चूनापुर से एलू हन आर एगो खुशखबरी लऽ के एलू हन। खुशखबरी लऽ कऽ? हाँ। कोन खुशखबरी? कहलो कि अहाँके पत्नी गर्भ से छै। हमर पत्नी गर्भ से छै? हाँ। ई की बात बाजि रहल छी अहाँ? हाँ। अरे हमर पत्नी तऽ बाझिन छै आ डॉक्टर साहब कहलखुन कि जे माँ बने वाली नहि छथुन, ताहि दुआरे ओकरा तऽ घर से हम बाहर निकालि देलियै। भैया आइ चैती छेठ छै आर अहाँके पत्नी व्रत रखने छथुन। केलबा के पात पर उगेलन सूरज वाला झाके झुके, केलबा के पात पर उगेलन सूरज वाला झाके झुके, हे करेलू छठ बरतिया से झगड़ा लागी, हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी। हम रोजे स्वामी कवने ऐसन स्वामी से उनके लागी, हम रोजे स्वामी कवने ऐसन स्वामी से उनके लागी, हे करेलू छठ बरतिया से उनके लागी, हे करेली छठ बरतिया से उनके लागी। की सुन रहली हम? की ई बात सच छै जे अहाँ माँ बने वाली छियै? हम अहाँके मुंह से सुनै ला चाहै छी। ई खुशी के खबर सुने खातिर हमर कान तरस गेल। कहू, जल्दी कहू, ई बात सच छै कि झूठ छै? बाजू बाजू। बेटी बता दियो, बता दियो कि ई बात सच छै। हाँ बहिन बता दियो कि बात सच छै, अहाँके पुकार जे सुनि लेलखन छठी मैया, बता दियो। जल्दी बताबू, जल्दी बताबू, खुशी से हमर मन जे है व्याकुल भ रहल है। जल्दी बताबू। हाँ ई बात सच छै कि हम माँ बने वाली छी। हे छठी मैया, ई खुशी के खबर सुने खातिर बरसों से मन हमर जे है व्याकुल छे, लेकिन अहाँ आइ हमर पुकार सुन लेलहुँ मैया, हमर आइ पुकार अहाँ सुन लेलहुँ। बेटा, बेटा तू तो भागवाला छ जे तोरा एहन पत्नी मिलल। ई बेचारी तऽ हिम्मत हारि चुकल छलै, हिम्मत हारि चुकल छलै। लेकिन हम ही जाकऽ हिनका भरोसा देलियै आ हिम्मत देलियै, कहलियै छठि माइके व्रत करू, अहाँके छठि मैया मनकामना जरूर पूरा करथु, जे मनकामना यऽ जरूर पूरा कऽ देथु। तब ई जाकऽ छठि माइके व्रत रखलखुन। आइ छठि माइ हिनका मनकामना पूरा कऽ देलखुन आ सुना गोद हिनका भरि देलखुन, भरि देलखुन। बाबा सही में कहै छी अहाँ कि हमर पत्नी लक्ष्मी है, लेकिन हम ही एकरा जे है नहीं समझ पेलिए और लोग सबके ताना बाना सुन कऽ बेचारी के घर से बाहरा कऽ देलिए। बहुत बड़ा गलती के लिए हम बहुत बड़ा अपराधी छी, हमरा क्षमा कऽ दिया, हमरा क्षमा कऽ दिया। ई अहाँ की कर रहल छी, ई अहाँ की कर रहल छी? हमरा सामने हाथ जोड़ के हमरा शर्मिंदगी नहीं करू, शर्मिंदा नहीं करू हमरा। अरे पति के हाथ तो हमेशा पत्नी के सर पे रहे छे, एना कि ओकरा सामने हाथ जोड़ते। अहाँ से हम कहियो दुखी नहीं छली, हमेशा अहाँ के हम खुश देखे ला चाहे छी। अहीं के खुशी के कारण हम घरों से बाहर एली ताकि अहाँ खुश रहू, हमेशा हमेशा अहाँ खुश रहू। बेटी आब कानै के जरूरत नहीं छे। अरे आइ देख कते बड़का खुशी के बात छे कि आइ एने छठ पर्व छे, आइ एने दुनू प्राणी एक भ गेला तू। आँय, आब समय नहीं लगाबा, अब चला अर्घ दैला, चला छठी माई के अर्घ देबे। हाँ, हाँ, चलू, चलू। हाँ, हाँ। बाबा। चलू, चलू। चला, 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 लगा, लगा। प्रेम से मारू छठी मैया की जय।